घर में खुआबौ खुआबौ। दुनिया के लोग कत से कत गेलै, अखन तक कोटा नहीं छूट के अलैया हमर। हाँ जकरा कहै छी जे 20-20 आदमी के एगो घर में भेटै छै तकर कोटा उठ के आ छूट के चलि अबै छै, लेकिन हमरा घर में 3 आदमी 4 आदमी के नहीं अबै छै। की भेल? कथी ले बड़बड़ाइ छै कनिया? आय कोटा जे सबके भेटै छै हाँ त कोटा लाबऽ के पड़ै छै कि पहुंचा देतै डीलरबा घरे? अरे त औंठा लगा देने छियै ना, त घरे पहुंचा देतै की? नहीं नहीं पहुंचा नहीं देतै, हम आनि देबै। बड़ जो भूख लागल छै, आबऽ कनि खाइ ले जा। हाँ हाथ पैर धोके आयल छै, बड़ जोर भूख लागल छै। लाबऽ लाबऽ खाना। हाँ केहन खाना? कोन खाना? कोन खाना? अरे जे लोग सब दिन खाइ छै सएह खाना ना। सब दिन फोकट के नहीं खाइ छै लोग, सब दिन फोकट के नहीं खाइ छै, अनपच क जाइ छै, बुझलन? फोकट के एगो बात कहत, एगो लोथ रहै छै, लांगर रहै छै, कना रहै छै, घेगा रहै छै, त कहै छै बैसल रहै छै त आदमी करेजा में मुक्का मारि लै छै कि चल हमर सास ससुर लोथ लांगर छै त ओकरा 2 रोटी देना जरूरी छै। हिनका कहै छै आँख में ठेहुना में जन दम छै त 10 गो रुपैआ कतौ से उपार्जन करके आनतथिन ना। आँय एक तऽ हमर घर वाला कमाए वाला घर पर खर नहीं चलैया। हम कहै छी जे 3-3 गो 4-4 गो किस्ती हम उठेने छी, खेत बंधक छोड़ैली आ ताहिमे किस्ती हम भरैत भरैत तबाह भेल छी हम हमर घर वाला। हिन कमा के नहीं आन सकै छथिन आ खाली घूम फिर के टंडैली कऽ के अबै छथि, खाली हमरा खाय ला दी खाय ला दी। आँय ई शरीर में कथी घून लगैथिन? ई कनिया कनिया कनिको बाजैत अहाँके लाज शरम नहीं होइया? कुकर्मी छियै ना त लाज केना न लगतै? नहीं नहीं कुकर्मियों से हमरा बुझाइया जे नीचा गिरल वाला लोग बिसर जवान की ससुर हमर रिश्ता में लगै छथिन, बुझलन? बाप रे बाप, एकटा कमाए वाला हमर घर वाला आई टंडैली आ कखनो केमरो से आता 10 गो रुपैया दिउ त खैनी ला, 10 गो रुपैया दिउ त बीड़ी ला। ए बाप कमा के ध गेलै त के कमा के दै छ? के कमा के दै छ? हमर से से के? हां ए एहि उम्र में हम जाय कमाए के ना, आई उम्र में खटाई भऽ सुना सुना लोग लत्ती फत्ती किया लगबै छै? किया लगबै छै? आम के गाछ किया लगबै छै? जखन लगबै छै ओकरा पोसै छै पालै छै, आ जे नमहर होइ छै आम फड़ै छै, हाँ तब बैस कऽ ओकरा आम के खाइ छै। बेटा जनमेलियै, एहि बेटा के पढ़ेलियै लिखेलियै, बेटा के बियाह के लिए बेटा बाहर कमाइ छै, तऽ बेटा जखन भेजिए रहल छै एहि उम्र हम जाउ काज करै लए। हिन तो बड़का महारथी छथि। गाँव में देखथु ना मलेटरी साहेब के 15 साल 16 साल पर जे रिटायर कऽ गेलखिन तऽ ओहो हुनको एते पैसा मिलै छै जे बैस के खा सकै छलखिन हँ, तऽ किया के प्राइवेट बैंक में नौकरी धऽ लेलखिन 14,000 के? आ बुड़बक छथिन, हुनका माँ पर पेंसिल से लिखल छै कि बुड़बक छी आ हिन महारथी छथि। यानी तोरा कहब छ एकटा बेटा कमाए तऽ बैस के रोटी तोड़ब। तोरा कहब छ जे एहि उम्र में अहाँ जाउ कमाइ। हाँ कमा के आनतु, कमा के आनब, भले 5 साल बाद नहीं कमाई हत, किया कि अखन घर हमर लाचारी में चल रहल है। कोन लाचारी में छ? खेत जे छोड़लखिन बेटा, हाँ, हमर बेटा छोड़े कंपनी से एडवांस ल के त ओकरा कमाइत कमाइत रग टूटल है या एत्ता सब दिन खा के पंचायती में आ बेटा के पोसा में हमर रग नहीं टूटले। हाँ नहीं पोस के त तू सर्विस धरा देलही ओकरा, जाय कंपनी में कहै जे एते बड़का लोड चलै लोग सुनता ना। हां त खाखार थूक द तोरा धरत जा ठेहुना में दम छौ तैयो कमाइ छै, दम छौ। खन्ना चाही खन्ना। आ छौड़ा के जे पता चलि गेलो, छौड़ा के अतै बंदूक ल के लुधियाना से हमरा भाई भाई उड़ाबऽ लगतै। कहलकै कमाइया हमर बेटा नहीं भेजैया हमर बेटा, खियाबैया हमर बेटा। कहीं एहन नहीं कि 11 रुपैया के ताला में लगा दियौ आ लुधियाना पाछू पाछू बेटा के हम चलि दियौ, तेरते रहबै। हां त तोहू जेबहक ना। लाज नहीं होइ छौ बुढ़बा, कमा के आइते कमा के आइते त 6 दूध एक बाटी आ ओइ में 4 गो कथी पतरका रोटी धऽ के दितियौ। आँय आ कमा के नहीं देबै दाल भात। तोहर बाप त एक किछ देलक नहीं आ देने रहिता ना त और 4-4 हाथ ओइ पर चढ़ि पर गेले ना त मुंह में बस घास देबो। से त भिखमंगा बाप छल। खल्ला खल्ला दाल भात तरुआ में कहै छै छोरा कोन काका कहै एकटा ठोर ताला नीक जका छोरा हमर से की एकर बेटा कमाइ ला कमाइ ला देखा दै छ। बाप रे बाप, जाइ छी घरे चाय पानी पियब त आराम करब। आइ मिलै छै यौ यौ। हां की भेल? अहीं के खोजै छली बुझलियै? कथी हेतै हमरा से कहू पहिले। पैसा जे लेलियै से भूल गेलियै? पैसा दऽ देब कनी समय ला पर दऽ देब। तऽ कहिया देबै से कहू पहिले। सब दिन अहाँ एतबे कहै छियै, घरे जाइ छी तऽ मिलै नहि छियै। हमर बौआ काल्हि रहै, काल्हिखिन गेल रहै तऽ कनिया कहला जे नहि छै से पहिले कहू। अरे काम के तलाश में छियै, आब घरे बैसले गुजारा चलते, अहीं बतबियो। घरे बैसले नहि गुजारा जेतै, लेकिन हमर पैसा कहिया देबै से कहू ने। पैसा समय ला पर अहाँके पैसा दऽ देब, हमर नौकरी लगतै पैसा अहाँके दऽ देब। अब कहिया समय एतै? हम सब मर जेबै सब प्राणी तखन अहाँके केहन बात करै छी? अहाँ मर जेबै तऽ अहाँ फेर कर्जा के देतै? कर्जा के देतै? एहन बात सोचतियै ई बात तऽ की कहै छै देतियै। हमरा घर में सब हमरा बेइज्जती करैया जे किएक तू पैसा लऽ कऽ देलही, बबुआ के कर्जा लगेला जो लऽ कऽ उठा कऽ। अहाँके पैसा हम लऽ कऽ भागि जायब, अहाँके पैसा लऽ कऽ भागि जायब जे अहाँके घर वाला सब ताना दैया। परिवार ससुर हमरा से बेइज्जती करैया जे किया देलियै लऽ कऽ पैसा। ससुर अहाँके एनाहिते फुटानी करैया। फुटानी करै है ससुर हमर। पचौआ छी हम, पैसा मांगे पचाबै छी। ऐसा नीक तऽ पचेल है भेलै। अहाँ तऽ एक एक रुपैया के हिसाब लऽ लै छी। हिसाब केना ने एक एक रुपैया के लेबै? पैसा कमाय में की मेहनत पड़ै छै, जे कमाय छै से बुझै छै। हां तऽ हम कहाँ कमासान नहि बुझै छियै, पानि में से छानि करने रहै छियै यौ जे नहि हिसाब लेबै से कहू ने पहिले। से के कतऽ से मारै छी से हमरा की पता। अहाँके तऽ बुझाइया जे पानिये में से हम छानि कऽ अनै छियै, अहाँ तऽ एनाहिते बोलै छियै। बुझलियै ने? बदला से नहीं चले वाला है, हमर पैसा चाही। पैसा पैसा जे कहलहुँ ने अहाँके 2-5 महीना के समय दिअ, अहाँके पैसा जे छै अहाँ जे छै नुआ एना केने रहब आँचर आ पैसा ओहिमे धऽ देब। अच्छा तऽ हम अब ये करै छी, लाउ एहि आँचर में पैसा। अभी कोनो बात नहि भेलै, बुझलियै ने? पंच पर पंच मारै छियै तऽ पंच में मारब ने, पंच पर पंच। अहाँ अखन अहाँ जरा सा भीख मांगै छी तऽ हमरा कहै छी अचरा ओराब, हम अहाँके दऽ देब। मांगै छी अहाँ की? रास्ता फेरा चलि रहल छी, भीख मांगै छियै? नहि भीख मांगा तऽ अहाँ छी जे हमरा घरे गेल रहै पैसा लेबै ला ला सुनब नहि करै छी। पाइ जे पठबै छी अहाँ तऽ हम दूध वाला के नहि दै छियै, कि घिउ वाला के नहि दै छियै, कि किराना दोकान वाला के नहि दै छियै। 800-800 रुपैआ तऽ खैनी वाला के चौक पर भऽ जाइ छै। हाँ तऽ खाइ छी तऽ हम मना करै छी, जँ अहाँ कमा के दै छियै तऽ हमरा हम मना किया करबै? बतियाइते छी। हँ हम मना किया करबै? बैसल हम नहि मना करै छी। ठीक छै राखू। और लीसो छिटने छी। हाँ चमनो परास। ठीक है राखू। खगरा सब बतिया छै फेकना बुआ सब। हाँ की कहै छथि? बाबू के की तबियत खराब छै, सुने में आयल जे बाबू के तबियत खराब है। बाबू के दूध नहीं दै छै, हॉर्लिक्स नहीं दै छै, फलना नहीं दै छै, चमन परास नहीं दै छै, सब कुछ देबो करै। अरे तऽ सही मुँह में थोड़ी कहानी से पिया देबै, कहिया के देबै? मुँह में नहि पिया देबै, बूढ़ सूढ़ भेलखिन आ मुँह में खिया पिया देबै तऽ माता पिता के केला से लोक के खराब होइ छै से कहू ने। तऽ नहि करै छियै? नहि करै छियै वएह ने कहि दै छी, कहै छियै जे मुँह में खिया दियै तऽ से कहली। हाँ तऽ करिए के देबै ने, आनिए के देबै ने। मुँह में तऽ न हम सदरगामा घर से फुर्सत रहियै तऽ मुँह में जइयै ओकरा खियाबै ला। अरे एहन समय अबै छै तऽ लोक के माता पिता के मुँह में खिबऽ पड़ै छै। एक दिन बाल बच्चा के खियेने रहै छै, एक दिन मातो पिता के खिबऽ पड़ै छै। हमरा से दीदी ओते नहि हुआ वाला छी मुँह में खियाबऽ वाला। देखियौ ससुर छथि अहाँके, आयांग समांग हेतनि तऽ अहाँ नहि करबै, हम एबै करै लए। ससुर छै देखी माथा पर लऽ के घुमैत रहियै। माथा पर एना नहि लोक बजै छै, माथा पर लोक नहि घुमै छै केओ, लेकिन ससुर के स्थान ससुर के स्थान छै, पुतोह के स्थान पुतोह के स्थान। हिनका सास ससुर नहि छै ने तऽ एना ई पदकाइन बनथिन, जकरा पर पड़ै छै से सब दिन धोती कुर्ता खींचऽ के, कहियो कहियो पैंटे अथी में धोतिये में हगा जाइ छै से धोअ के, जकरा पर पड़ै छै से बुझै छै। अरे हमरो घर में बूढ़ वृद्धा छलखिन, खत्म भऽ गेलखिन ताहि दुआरे कि की नहि केने छी से कहू पहिले। देखियौ तऽ हमर दियादनी नहि छै। एगो बात कहू दीदी, कहै छै लोथ लांगर रहै छै तऽ कोनो बात नहि छै, जे खबै से खुअबै ओकरा, चाहे जे खाइ छै लोक खुअबै छै ओकरा, घर में रखै छै नीक जकाँ। जकरा आँख ठेहुना में दम रहतै, ताकत रहतै, से 10 रुपैआ कतौ से कमा के नहीं आनतै, कमाए खोटाए नहीं जतै। ई बुढ़बा केम्हरो से आयत भर दिन में 10 रुपैआ दिए ना तमाकू ला, 10 रुपैआ दिए ना बीड़ी ला। आँय आम बिकाइ छै तऽ अलुआ बिकाइ छै, फलना बिकाइ छै, चिल्ला बिकाइ छै, जीव तऽ है कुत्ता जकाँ लमरल। एगो चीज कहू, बूढ़ सूढ़ भेलखिन आब ओ जथिन कमाइ लए नहि तऽ असगर साँय हमर मरि जाउ कमाइत कमाइत। कमाइ लए नहि तऽ बेटा जन्मबै छै लोक कथी लए, पैदा करै छै कथी लए? हिनका लए छत पर टहलै छथि, हमरो शौक छै छत पर टहलै के। छत पर टहके तऽ घर वाला के कमाइ से छत पर आब कि बुढ़वा जेतै कमाइ लए छत पीटै लए? नहि अनसुहात बात बजै छियै। गाँव घर में लोक खाली खाइ लए रहतै। देखियौ तऽ गाँव घर वाला रखब ससुर नहि छलखिन तऽ कहाँ गेलखिन? अनकठल नहि बोलत, जा हमरा हमरा अंगना से जाता तेजी बना हमरा अंगना से जाता झट के विदा कर देब। बड़ा माया लगै छै तऽ बुढ़वा के अपना दुआरी पर बैसा के खुआबी। हमरा बुढ़वा के बैसे नहि रहै अपना दुआरी पर। तोरा बुढ़वा के चूल्ही में नहि लगा देबौ। तोरा बुढ़वा के तोरा बुढ़वा के चूल्ही में नहि लगा देबौ। अपना चूल्ही में लगा ले, बुझलिही ना? राम साल बहसल सन पर ई आयल हमरा हमरा सिखावला सिखावला एना नहि करो, ना करै छै बुढ़वा, ना करै छै। ई नै बुढ़िया बनथिन, हिनकर सियाना सोच लेबै अपना ला, अपना ला सोच लेबै। अरे त झाँट के विदा कर, सासु पुतहुआ गरा छै, पुतहुआ गरा घाटी, सासुआ गरा हमरो बेटा पुतोह करतै। बटैया ना जाओ हमरो बेटा पुतो करते जाओ जाओ ना मार भात सिखाओ रहते जाओ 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 से नहीं मारब कि हां मार भात झाड़ू अपने से झट रवि ऐसे नहीं कहै छै अकरा धिया पुता हमरा धिया पुता होतै हमरा धिया पुता हमर धिया पुता आग बल धो देत नै आग बल धो देत आग बल धो देत आ मारुति तान के मारुति तान हमरा मारुति तान के तोरा का खाइ छियै कुल खानदान पर अपना पता न मारुति तान नै रहब ए भागो सासा के खानदानी बेटी छियै तोरा बाप पगड़ी भाई बाप के रखने छियै बुरा नै देने छी तोरा तोरे भातार लके उधर गेलियौ तोरे भाई लके उधर गेलियौ तोरे माँ बाबा के मुंह में हेक देलियौ हैं ई बुढ़वा बुझाइ बना बटैये जे हमरा खाइ ले नै देलक एकरा त मस्का मस्का मारू अते बदमाश औरत छै हमरा त काका हां देखियो हया भेट भ गेलखिन गोर लगै छियन कतऽ गेल छलथि कतऽ जायब आँय अब तऽ घरमे जाके मन नहि करै छै कनिया बुझलह हम नहि सोचै छलियै कनिया तोरासँ तऽ कोनो बात हम नहि छुपबै छियह कोनो बात होइ छै तऽ तोरा कहै छै कनिया ई दिन छै ई राति छै हँ केना केना कऽ भगवान एकेटा बेटा देलक एकरा पढ़ेलहुँ लिखेलहुँ आँय कोनो चीजके कमी नहि हुअ देलियै धन सम्पत्ति नहि अरजलहुँ बेटा अरजलहुँ हँ ओहि बेटाके जे छै से नहि एम्हर नौकरी लगलै बाहरके फैक्ट्रीमे नौकरी लागि गेलै बढ़िआँ पाइ चिकन पाइ कमाइए कहलियै बौआ कमो पाइ दै छौ तऽ अखन धीरे धीरे कर पाइ बढ़बे करतै हँ कहलक बाबू हिन चिन्ता नहि करत हम जाइ छी अहाँ काज नहि करब हम रुपैआ पठायब अहाँ आरामसँ दवाइ दारू करायब हँ आरामसँ रहब मन बड़ खुश भेल बियाह कऽ देली सुन्दर कनिया आयल कहलियै आब हमर घर सुधरि गेल कनिया की कहिया काल्हिसँ किछु खेलहुँ हँ नहि खाइ लए गेलहुँ तते बेज्जत केलक की की बात नहि कहलक की कहिया भेल जे लोग ऊपरसँ जे छत परसँ कोइ धकेल देलक कह कनिया गाछ वृक्ष लोग किया लगबै छै वएह हिनके घर अंगना गेल छलियन बुझलखिन अखन जे गेल छलहुँ हँ तऽ बतियाइ छलन बेटासँ हिनके बेटासँ घरवलासँ बतियाइ छलन अच्छा आ तब की कहै छै कहै छलै जे हॉर्लिक्सो छै चमनो परास छै सब कुछ छेबे करे की करिए मुँहमे पिया दिअ सब कुछ छेबे करे तेना बजै छलन झूठ झूठ हमरा सँ सुनत ने गेलियै ने तऽ कहलियै हन जे एना जे बजै छियै तऽ समय अबै छै तऽ माता पिता के लोग मुँहमे नहि खिबै छै मुँहमे नहि पिया दै छै से पहिले कहू गबरा की कहलक झगड़ा केलका ने हमरासँ हमरा कहैया अहाँके ससुर के मुँहमे होइक देवी कऽ देबै एहन तोरा हँ एतेक लड़लक हमरासँ बुझलखिन हिनके पक्ष जे लड़लियै ने ताहि दुआरे गाँव घरमे एना करै छै तऽ दोसरो तेसरो नहि करतै से पहिले कहत ने हँ कनिया ऐसे संस्कारहीन होइ छै जते इज्जत गाम में बनेने छलियै जते इज्जत हँ ई कुलक्षणी आबि कऽ हमर इज्जत के मटिया मेट कऽ कऽ राखि देखथुन गंगा कमला लोक जाइ छै नहाय लए हमरा सबके सास ससुर नहि छै गाँव में लोक के सास ससुर नहि छै से कहत पहिले आ घरे में लोक के गंगा कमला छै माता पिता के जे सेवा करै छै तऽ कते पुण्य लोक पबै छै से कहत पहिले हँ कते ससुर जे छै अपना पुतोह के मारै छै पीटै छै आइ तक और आब बेटी बुझलियै हम लेकिन नहि ई नहि तऽ ककरो बेटी बनऽ लायक छै नहि ककरो पुतोह बनऽ लायक छै आ नहि ककरो बहु बनऽ लायक छै बुझलह ई जाहि घरमे जेतै ने ओहि घरमे ई घरके नाश कऽ कऽ राखि देतै की करियै तोही कह की करियै की करथिन ओकरा बेटाके नहि एहि बेटाके नहि कहै छियै जे बेटाके कहबै ने काज कहथुन बेटाके फोन कऽ कऽ बुझलखिन जे हमरा एना एना दुख तकलीफ दै छौ से ओकरा शासन कर कहथिन नहि तऽ केना बनतै से कहत ने पहिले बुझलखिन अब तक कहऽ पड़त हँ कहथुन आ जाइ छी काका हम अंगना ओतऽ लड़ल ने दुनिया के की कहै मोन तऽ हमर जहर भऽ गेल बुझलखिन नहि जइहा नहि जइहा आब तऽ हम थूक फेकै नहि नहि जइहा हिनका नहि जइहा कनिया देखै छियै के आई हम देखाइए दै छी घर गाँव जे बनि बटले है आई ओकरा बाप से नहीं भेंट करा देली तब घर में केना ढुकल जाइ छी चलि ले टंडैली कऽ के हैं बाप सबके बहना बात के चलि ले हैं कि दादी के बहना बात गेल छले रे बोहक पोता हम बेना कथी बतबै जे करै छहक तो सएह ने टोला मोहल्ला में खबर जाइ छै सब लोग हमरा घर में बैसल रहै छै ना सुनैत रहै छै अच्छा सब सुनैत रहै छै की तो आइ गेल हँ तऽ तोरा बड़ इज्जत प्रतिष्ठा आ हम एते जे बना कऽ रखने छी गाँव वाला हमर किछो उखाड़ लेतै टोल पड़ोस के लोग हमर किछो बिगाड़ लेतै ककरो खुर्चा नून जनै छियै हाँ कि ककरो 1 किलो आटा जानै छियै बाज ना केतनो बाना बटवाही केतबो हमर किछ नहीं कोनो उखाड़ वाला छी तोरा की बेचू उखाड़तौ त तेहन ना उखाड़तौ तेहन हां तेहन उखाड़तौ हमरा से मुंह लगबै छै तो हमरा से रे बाप रे बाप मुंह लगेबे हां अरे छोड़ा के नहीं कहलियै ना ए आब जीव जे चलै छौ जुबान तो ह ते ई देह जे अर्धंग मारने छौ जे से जे चलती आउ त 500 रुपया रोज कतौ से कमा के ले तमनी तोर बाप रे बाप तोर बाप जे लोथे भके ना घर में खुआबौ खुआबौ लोथ लाबे ना त करेजा में मुक्का मार लेबै कि एक हमर से कमाए वाला छी आब छोड़ा के कहबे जे बौआ रे छोड़ा के की छोड़ा छोड़ा के की कहबे छोड़ा छोड़ा हमर से अछि तोहर कोनो नहीं बुझले निकल निकल अंगना से अखन त झाड़ुए मुंह में कहिए निकले हेता हाथ में लकवा मारता ककरा लकवा मारते ककरा लकवा मारते बैन बाटले फिरैया खाना नहीं दैया पानी नहीं दैया दे में अर्धंग धले रे चिमनियो पर बैसल रहते त दितियो 75 रुपया रोज हैं चिमनियो पर बैसल रहते त तरकारियो के दाम त निकलैत हमरा तोरा देह में घुल लागि गेल छौ हमरा तू जाने कमाना ओ तो खेबे तो खेबे हम कमाएब रे हमर सयो कमा त हमहू कमाएब अंगना में टपि गेले त बन बन फोड़ देलियो नंगटे क के बुझले।